आइया डॉक्टर लग के गेलियै बड़ चिकन आ अहाँके नाम कहलक चेक कराबऽ के तऽ गला पर कटा कऽ भगली। ए डॉक्टर पर हम विश्वास नहि करैत रहै छी, साथ झूठ बजैत रहै डॉक्टर सब। रहैत रहे लड़किए में खराबी तऽ कहैत रहे लड़का के खराबी। ए सब बात अहीं बुझि जाइ छी। हाँ, पहिने घरे चल, बाबू जे कहतू ने से करिए। सब दिन तऽ अहाँ एहने करै छी, बाप के बात करते करते खने ओहि डॉक्टर लग खने ओहि डॉक्टर लग एहने करैत दिन जाय। हाँ तऽ के तऽ कथी करबी तऽ? तऽ अहीं छी डॉक्टर कि अहाँके बाबे हब तऽ बुझै छी तऽ कना जाइ छी डॉक्टरी। अतः झगड़ा करबे तऽ घरे जइबे। हाँ, अहाँके चक्कर में अहाँके बाप के चक्कर में तऽ हमर जिंदगी खराब भऽ गेल। तोर जिंदगी की खराब भेलो? खराब भेलै तऽ हमर जिंदगी। घरे चल, बाबू जे कहियो से करिए। एते देर भऽ गेलै छौड़ा के गेला, ई डॉक्टर आ घर आ हॉस्पिटल करैत रहै सबटा बेटा दे अरे। हाँ। तोरा ई बात क कनिको दिमाग हौ कि नहि तोरा? दिमाग तऽ है ने। तऽ खाली हॉस्पिटल जेबही आ घर करबही, पाइ कमाइ छी कतऽ सँ अनबही? डॉक्टर एकरे कल के चेक कराबऽ पड़तै। एकरा ओकरा मे कल, खराब। हैं, एकरा हाँ। भऽ गेलै 2 साल तोरा चेक कराबऽ आ तब एकरा, ओते पाइ हमरा भेल नहि छै। बाबू अहाँ के कह के मतलब की छै, हमरे में खराबी है? तऽ तोरा विचार कथी हमरा में खराबी है? हैं, तोरा चक्कर में सबटा 5 कट्ठा खेत छलै सेहो बिक गेलै आ तू चाहै छह सब साल खाली चेकअपे हेतै? कोनो चेकअप नहि हेतै आ केना के धिया पुता हेतै आ की करऽ पड़तै से हमरा बुझल छै। अहाँ अपने दुनू बाप बेटा तऽ अपने छी डॉक्टर ना, तऽ दो डॉक्टर के कोन काम एहिमे? हे बेसी मुंह जे छै ने पटर पटर नहि करे, बुझलक कि नहि? की करी आ नहि करी से अच्छा जकाँ हमरा बुझल छै। आब तोरा एहि घरमे कोनो कामो नहि छै। अरे जे एगो पोता पोती नहि देलकै तोरा राखि के कथी पालबऽ खाली हम? हैं, तू जा सकै छ। आ तूहू सुन, हाँ। आइ के बाद हॉस्पिटल गेला तो सार तू देख लिए। हम थोड़ी जाइत रहे छियै, जाइत रहे तोर पुतोह आ झगड़ा करैत रहे। हाँ, आब हमर कोन काम है घर में? जहिया नहीं रह बियाह भेल ते हमरा बाप के गोर पकड़िए कि केहुना का अपना बेटी के हाथ दऽ दिअ, आ या भऽ गेलै तऽ हमर कोनो कामे नहीं है, हमरे गलती। हाँ तऽ बाझिन के हम घर में पाल के की करबै? जा ने लाथ है जगह। करै छी बाबू के हम अपना फोन, हमरो रह के घर में कोनो शौक नहीं है। ए तऽ तोरा राखऽ के ककरा शौक है? तोरा से निमन हम बकरी पठरू पोसब ने। जा फोन करे तऽ तऽ बकरिया पठरू पोसती तऽ कैला हमरा से बियाह कैली अपना बेटा जरे? वएह तऽ भूल भऽ गेलै, एहि सार के किस्मत खराब छलै ताहि दुआरे तोहर सनक भेट गेलै, बुझलक कि नहि? जा फोन करे जकरा तकरा। जेबे ते तई पर रुकबे। जाइ छी अहाँ तऽ बजबे नहि करू। तऽ चल ना। जा, दिमाग खराब करके धऽ देने छै। घर या हॉस्पिटल, घर या हॉस्पिटल जागीर बना के रख देने छै ई सब। रे हमरा डर लगे छौ। तोरा पानि काटै हौ? हमरा डर लगे। ला हाथ ला देखी और घुसा के ना गाड़ी। ले। आ परेशान परेशान कऽ के धऽ देला। कखनो तोरा प्यास लगै छौ, कखनो तोरा गोर दुखाइ हौ। हमरा गोर दुखाउ। गोर दुखाबऽ लगला? अगे चल न, चलि एलियै कनिका दूर। कते दूर हौ? आब कनिके दूर है तऽ चलिए तऽ एलियै। चल भगवान, चल। आबै छी कि फेर पाछे रुकि गेला? आबै छी। वाह देखी, एने गोबर राखि के गेल छलियै तहिने सुखा के करची भऽ गेलै, लेकिन खेत में नहि दऽ एलै। एकोटा काम एकरा ढंग से नहि छै करल। गोबर जे सुखा गेलै ओ हमरा गलती से कि तोरा गलती से भेलै? कथी कहि के गेल रही कि जाइ छियै हम साँझेमे चलि एबै, आ एलाके 4 दिन बाद आ उनटे तू हमरा पर रुआब झाड़ छै। बेसी जे बाजबे देख ले कोदारि सोहे हम भाङि देबू। बेसी बाज नहीं, हमर मूड खराब है। तो मन कर और 10 दिन नहरे में रह जाए तब अहाँ पट पड़ती है। जो ना, जो ना। क्यों सा ओते कला पितै छ? गोर दुखै छ। एक ए सुन ना। नहीं सुने के कोई जरूरत नहीं। नहीं सुनबे है ना, दिमाग केहन लगा देलकै हमरा पर। बोलू नहीं पीते ताहि दुआरे भतीजी के लगेलियै, भतीजी के लगेलियै लोकन यहाँ छोड़ दे, हमरो बुते नहीं होतो कोनो काम। चल निकल, निकल जा, जा मरिया बाप के घर में तोरा कोनो जगह नहीं छोड़तो, निकल जो। तोरा सज्जन बाजिन के हम घर में पाल के की करब? हैं, अखन तक एते साल भगले बियाह केला, अखन तक पोता पोती के मुंह नहीं देख देलक, एकरा रख के हम कथी करबे? हैं, चुपचाप चल जा। आ सुन, तोरे कहै छियो आइ के बाद एकरा जे घर में आनला तो तू निकल जाइए। हम कैला लेबे एकरा? हमरा एकरा जरूरी नहीं है, परेशान तो हम अपने छी एकरा से। फोन कर बाप के आ कहीं आबै ले ल जेतो। चुपचाप हमरा सबके नजर के सोझा से दूर चल जो, जो चल घर चल। के माय गे, तू कतऽ चलि गेल हमरा छोड़ि कऽ? जाओ, हम जाइ छी बाबू से बात करबै कथी तब हम अहाँके कहब। देखो ई बात सब छोड़ू आ चलू आइ हमहूँ चलै छी। नहि छोड़ू ने, हम अपने बात करै छियै तब। अहाँके डर केला हुए, चलू ने हमही बात करै छी ने बाबू जरे। कोन गिठर देने है धैर्य के से एक झाड़ी पनियाना अब न पियबियौ हे पानि भरानी पकवाई नरवा पर पकवाई नरवा पया। ए, की बात की बात? ए ऊपर का त नीचा भेलौ की से बाज न फेर जाकर। ई की कहत, हम कहै छी अहाँके, देखियौ 1.5 साल से ई हमरा घुरिया के रखने है। घर में हमरा कतऽ कतऽ से रिश्ता सब अबै है, बियाह नहीं करै छी एकरे दुआरे। ई कहै नहीं हम अहाँ जरे हम बियाह करब, बोलो हम अपना बाबू जरे बात केने छी, लेकिन सब दिन एकरा पूछै छियै तऽ एतबे बात कहै है। ई चीज हमरा क्लियर कऽ दिअ कि हमरा साथ कजरी के बियाह करबै कि नहीं करबै, राजी छी कि नहीं छी? है जे लड़का अपने से लड़की के हाथ खींच के आते जे हम एकरा से बियाह करब तो तोरा की बुझाइ छौ जे हम मान जाबै? हाँ ई टोपी घड़ी जूता लगा के अयला जे हम बड़ काबिल छी। चुपचाप जाते एतऽ से, हम तोरा से अपना बेटी के बियाह नहीं करब। चला एतऽ से। हमरा पर विश्वास नहीं होया तो अपना बेटी से पूछ लू कि हम झूठ बजै छी कि ई झूठ बजै है। की बात है, ई ठीक कहै छै नहीं? तब देखो कहाँ कहाँ कहै छै तो, तो ठीक रहिता तो अपना बाप के पठेता, अपना गार्जियन के पठेता ने जे लड़की देखावा। थोड़ा सा हमरा नहीं चाही लड़का के, निकला एतऽ से। हम के अहाँ अपना बाबू के सामने हमरा बेइज्जती करेली ना, हम तो जेबे करै छी, लेकिन अहाँ एक दिन अपने पछतायब। लू हाँ जा जाओ। देख आइ दिन से एहन एहन लड़का जोरे नहीं अथी कर के है नहीं है कोनो थाहे पता नहीं है, आ जकरे तकरे पकड़ के लग चगना में। कनिया है कनिया ऐ तखनी से हल्ला कर छे, कत ध्यान छ तोरा? कथी भेल कनिया? कुछो तो बोल। दोनों बाप बेटा मिल के हमरा घर से निकाल चाहे, मारे पीटी गरियो भी तू बात बहला छे, तोरा घर में रह के जरूरी नहीं हो। कनिया एकटा बात कह दै छियौ, हम जे तोरा जगह पर रहितियै ने तऽ दुनूटा बनठो के आ ससुरो के थकुच के नैहरा चलि जतियै, लेकिन एते गजन नहि सहितियै। तू एहन छह जे एकटा सहै छह। हम तऽ कहै छियौ चलि जा नैहरा, छोड़ि दह एकरा। दीदी केना के जाऊ हम अपना बाबू घर? हमर बाबू असगरते है, ओकरा टेंशन भऽ जेतै, ओहि दुआरे अपना बाबू के टेंशन नहीं दिए चाहै छी। हे कनिया तू चिंता नहीं कर, मोबाइल लाब तू अपन। कहलिए मोबाइल दे ना। हे भगवान लाब। कोन नंबर छौ तोरा बाऊ के? हैं ई छियौ? छोड़ दी मत दीदी। हेलो हैया लिअ अपना बेटी से बात करू। ले ना बात कऽ तऽ ले। बाबू बौआ कथी भेलौ? बजबे नहीं करै छै, खाली कानै छै। ये बाज ना, कथी भेलौ बाज ना। अच्छा थम, ई तऽ काटि देलकै। तऽ समधिए से हम फोन लगा कऽ बात करै छी हम। आब कथी ले फोन कलकै निर्लज्जा कि एतै अपन बेटी के लऽ कऽ जेतै निर्लज्जा। हेलो हाँ समझी, ए हमर बेटी के ला कानै छियै? कथी भेलै? कथी भेलै? अरे जे कनिया पोता पोती नहीं देतै तो ओकरा हम घर में राखि के की करबै? ए, कोन पागल आदमी छी अहाँ? कते दिन बियाह केला भेलै यौ? अहाँके अथिए बचाही तुरंते कतऽ से चलि आते? अहाँके बेटी के चक्कर में एहि अस्पताल या ओहि अस्पताल करैत करैत सबटा हमर संपत्ति नहीं हटि गेल। ए अस्पताल एहि अस्पताल ओहि अस्पताल केला करै छी? हैं समय पर अपने भऽ जेतै ने। भऽ गेलै, बड्ड हम देख लेलियै। चुपचाप भला आदमी जकाँ आउ आ अपन बेटी के लऽ कऽ जाउ। तोरी गे यौ महाराज, ओकर बयस चलि गेलै। हैं लिअ राखू फोन, निर्लज्ज जकाँ फोन करै छी।